साथी सब, जेना मोबाइल में रिंगटोन के चेंज करे छी, ओनाहिते ईमो में भी रिंगटोन के चेंज कर सकै छी। बहुते साथी सब ईमो पर रिंगटोन के चेंज करऽ चाहे छै, लेकिन चेंज नहीं भऽ रहल छै, कैला कि सही तरीका पता नहीं भेला के कारण से अहाँ सब असफल भऽ रहल छी। बस 1 मिनट हमरा साथ बनल रहू, आसानी से सीख जेबै। ईमो के रिंगटोन चेंज करे के लागी ईमो पर क्लिक करबै। ईमो पर अयला के बाद में सेटिंग पर क्लिक करबै, नोटिफिकेशन पर क्लिक करबै, कॉल पर क्लिक करबै, रिंगटोन पर क्लिक करबै। साथी सब, अइए जे मोबाइल में रिंगटोन सेट करने छी, उहे रिंगटोन अहाँ ईमो में भी सेट कर सकै छी। तऽ ओहिके लागी अहाँके यूज फोन रिंगटोन पर क्लिक करबै। अइए साथी सब, जे अहाँके पसन्द पड़ै छै ओ रिंगटोन अहाँ अइए से सेट कर सकै छी। तऽ साथी सब, एना कऽ के अहाँ ईमो पर भी अपना मनपसन्द के रिंगटोन सेट कर सकै छी। वीडियो हेल्प लागल होय तऽ एगो लाइक, एगो शेयर अवश्य करब। Thank you so much.